हम कुसुम झा एक गो चुटकुला कहि रहल छी। ई फुललोढ़ी मासमे बाप रे बा, केना केकर बेटी सब केहन बदमाश सब छै, सबटा हमर फूल तोड़ि तोड़ि कऽ तोड़ि तोड़ि कऽ लऽ जाइया। तऽ बच्चा सब आरो हुनका चिढ़ाबला, दाइ यै अहाँके फूल अइ तोड़ जो, की कहै छै। सबटा जते छलैया कोढ़ी तोढ़ी सबटा तोड़ि कऽ लऽ गेल, एकोटा छोड़ैया नहि। कोढ़ी तोढ़ी डाढ़ी डूढ़ी सबटा गाछ वृक्ष, 15 दिन पाबनि हेतै, सबटा गाछ वृक्ष जते सबटा तोड़ि ताड़ि कऽ धऽ देतै। ई छौड़ी सब आइ काल्हिके जे अइ से की कहू, सबटा गाछके सुड्डाह कऽ देतै जाहि जगह जायत। दाइ यै कनि फूलो रहऽ देबै, हमरो पाबनि छै कि ने, तऽ कनि हमरो देब। हँ गे बौआ, गे बौआ गे, रखने रहबो गे। आर दोसर दोसर सब अबै छै, कहाँ कहाँके अबै छै, सबटा तोड़ि कऽ लऽ जाइ छै सबटा। की कहियौ, 15 दिन तऽ उछन्नर दऽ दैया। 5 बजे उठै छी आ फूल तोड़ल, आ तैयो सबटा तोड़ि कऽ ई सब डाली भरि भरि कऽ छौरी सब तोड़ि तोड़ि कऽ। ये दाइ हमसब नहि जाइ छी गै, तोहर तऽ अपना किया कहबौ। ओ छौरी सब जे ओहि टोलाके अबै छै, ओहि टोलाके अबै छै, सबटा सुड्डाह कऽ दै छै। एहनो कहूँ पाबनि भेलै? हमहूँ सब पूछने रही। हमसब सुड्डाह नहि करी, थोड़े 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 कऽ तोड़ि कऽ। हमसब दाइये नहि अबै छी। हँ गै, तू सब तऽ बड़ नीक छै। दोसर टोला बाली सब जे छै सबटा फूल तोड़ि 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 कऽ गाछ सबके तऽ सुड्डाह कऽ दै छै। छौरी सब जे छै से बड्ड बदमाश सब छै, की कहियौ। पाबनि छै तऽ पाबनिमे की कहियौ, नहि तऽ गाइरो दऽ दै छलियै, लेकिन एखन पाबनि छै तऽ नहि बजै छी। दाइ यै फूल रखने रहबै। हँ गे बौआ, हम 5 बजे उठि कऽ हम तोड़ि कऽ रखने रहबौ, आबिहेँ आ लऽ जइहेँ। अच्छे दाइ, आबिहे।